देखी ना भोर से एको गो काम धंधा नहि भेलै, अगनो घर नहि बहरल एक। ई सब काम सब ओरिया छै, कहाँ गेलै अभी रे? कोनो कामो नहि ओकरा सुझाइ छै। बर्तनो सब मीटे छै, सब बाहर बाहर लै छी ने, तऽ बर्तन बासन सब मीट लेबै, अगना उगना सब बाहर के। कहाँ गेलियै? की भेल? बुझा बुझा आइ अखनी तक काम धंधा नहि केलियै हन। अखने तऽ बाहर छै, अभी तऽ सुति कऽ उठलियै। बाप रे बाप। लेट कऽ के उठलो है, एते लेट कऽ के तऽ की करबै? ए, समझदारी नाम के चीज नहि हो तोरा आइ। नींद पड़ि गेलै कनका भोरे भोरे हमरा। अहाँके बुझे के चाही, आइ सबेर सकाल निकालबै दारू ल लाबे लए, तब ने सबेर सकाल घर एबै। आइ नाश्ता पानी अखनी बनेलियै ने, बिना खेले हम निकलि जाउ नेपाल बॉर्डर पर? अब देखियौ, हमरा सुता गेलै भोरे भोरे, तऽ की करियै? बुझी मैम, बुझी। रे, हम उठेलियै तऽ कहलकै कनिया आर सुतऽ दिअ ने, माँ। हट, हट एतऽ। छोड़ि देलियै। बुझे समझे नहीं आबो तोरा आगे। अब हमरा गलती हो गेलै। जे अपन रोजगार है, जे हाल रोजगार है, ओहिके लेल आदमी हमेशा सोच विचार के पहले से रहे तैयार भेल। आइ बुझियौ तऽ अखनी जे दारू लाबे हम नेपाल से जेबै, भूखले जेबै हम? होटल में कुछो खा लेम, समोसा उमोसा। देख ली, देख ली। आ तनी नाश्ता बना देने रहतै तऽ खा लेके, अपना घर के खा के जाइ छै से आ बाहर के खाइ छै से अंतर भऽ जाइ ई समोसा लिट्टी खा के हम रहबै? आइ कमाइ छै कथी ले? छै। अच्छा, नहि ओना गुस्सा नहि, बुझलिही? आ ओमरे की करबही तऽ नहि ने अथी लिट्टी समोसा नहि खाइ है, आ दालि भात सब्जी खा लिहे। जे जहिया से जे है दारू बंदी भेलै बिहार में, हाँ, तहिया से जे बुझी जे है अपना सब कमा कऽ जे है अम्बुओ भऽ गेलियै। हाँ, से तऽ भऽ गेलियै उएह। आ उएह ने दारू जे लबै छै नेपाल बॉर्डर पार कऽ कऽ, किया तऽ नेपालमे सस्ता भेटै है का। हाँ, है ना? आ इंडिया में आके महंगा बेचै छियै, तऽ उएह हमर धंधा भेलै। अखन जे है रास्ता पेरा पर पुलिस तैनात रहै है। तऽ है ना? रहै तऽ देखी, हम बता दै छियौ अखन। हाँ। जखन जे तू निकलबही तऽ ओहि नेपाल के बॉर्डर पर जे जेबही तऽ सरिया के देख के जाइ है, जैसे दरोगा पुलिस नहि रहै। अगर देखबो करे तऽ खेते खेते टपि जाइ है, आ पकड़बो करतौ तऽ कहियही हाँ। जे हम ससुराल से जाइ छी। हाँ हाँ, इएह बात, इएह बात। हाँ। ये तू हमरा की सिखेबे? मैं हम तऽ सब बात कहै छियै ने। ये सुनू ना। हाँ। एमरे जहाँ लबै दारू, हाँ। बेचबै ना, हाँ आ पैसा जे कमे तोरा एगो झुमका बना देबै आ एगो मंगलसूत्र। बुझी, अखने बना लेना झुमका आ ढोलना बना लेना। अच्छा, तऽ की? कहियो एकरा मन पूरा नहीं होय है का। हमरा या आनि दिया ई वाला चीज, परसू आनि दिया ऊ वाला चीज। केतबा ओरे पेड़ छै तऽ लोक के सबूर होइ छै, से ने बुझै छी? कनिया के ऊ आनि देना, हमरा एगो 5000 वाला खाली साड़ी आनि दे। साड़ी? हाँ। बुझक गिया, तू तऽ जे जे मंगबी से से पूरा कऽ देबो, कियाकि दारुए के धंधा कऽ रहली है आ दारुए सप्लाई कऽ रहली तऽ है। वएह ने कहलियै, ओहि दुआरे। पैसा लाबो, लेट भऽ गेलै। सुनू ना, पैसा दै छी। हाँ। या बॉर्डर पर नेपाल बॉर्डर में पुलिस वास रहै छै इंडियन, ठीक से अबै तऽ। जखने देखबै ने तऽ खेती में टपि जेबै। हम हाँ। बता देलियै बना के, जा दिअ पैसा। मैं हाँ। तऽ हलियौ की? कथी? दारू में जे एहि बेर कमेबै, हाँ, एल्बेस्टर हटा कऽ आ पूरा घर जे ढलाइए करा दै छै की। घर ढला के नहि तऽ पूरा बाउंड्री घीचे के छै। पूरा है ना पैसा? पूरा पैसा है। किया कि एको पैसा उधारी नहीं ले है, दै है का, बुझली कि ना बुझली? नहीं नहीं, ठीक है, पूरा जना अहाँ दे रहे ना ओनाहिते रखने से तऽ छी। रबर लगले हो। आ दोसर हो के धर पैसा गिरा ने दिहे रास्ता पे। नहीं गिरते, नहीं गिरते, चलै छी हम। ठीक है, अच्छा से जाएम, जाओ। आ सबे सकाल खाना बना के माय के दियौ। ठीक है। चलै छी। क्योंकि एसपी साहब का आज ऑर्डर है कि आज का ड्यूटी नेपाल का बॉर्डर ही पे रहे, कोई भी व्यक्ति आए बिना चेक इन को नहीं जाना है। वो बात ठीक तो सही है। कोई भी कुछ कहे उसका नहीं सुनना है, उसका बैग झोला जो भी लेके आए जरूर चेक करना है। जरूर अगर सर। आएगा इतना मार मारना चोट्टा हरामजादा को, नानी याद दिलवा देना। एकदम सही। तो दारू चलिए ना। बिहार में बंद है, चोट्टा हरामजादा सब नेपाल से दारू तो ला ला सर- कर बिहार में बेचता है। तो सर, हाँ, चलिए ना, बोलो। कहीं छुप जाते हैं। तुम्हें कहने का जरूरत नहीं है, कोई आ रहा है। हाँ हाँ। छुप जाओ, ठीक है, चलते हैं, चलो आप। ए, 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 रुको। मत करो। कहाँ से आ रहा है? इधर से आ रहे सर। इधर कहाँ से आ रहा है? सर, चौक पे गए, चौक पे गए थे, घूमने गए थे बॉर्डर साइड में, वो चौक है वहीं पर। अति लाइसेंस दिखाओ। लाइसेंस सर, नहीं सर। लाइसेंस तो नहीं है। ऑनर बुक है गाड़ी का। दिखाओ ऑनर बुक। ठीक है सर। देखिए सर, सही है या गलत? ठीक है, सुरेंद्र कुमार यादव। नाम क्या है आपका? अतुल कुमार। रे गाड़ी किसका? मेरे भैया के नाम पे, मेरे भैया के नाम पे है गाड़ी। हेलमेट कहाँ है तुम्हारा? चौक यहीं गए थे सर, पास में गए थे। हरामजादा, ये तो न्यू गाड़ी है सर, इसका आती भी नहीं है। नंबर प्लेट कहाँ है? नंबर प्लेट भी न्यू नहीं है। गाड़ी है, 2 ही 3 दिन हुआ है अभी। करो डिक्की चेक करो। ए डिक्की लाओ रे। तो कुछ नहीं डिक्की में, डिक्की चेक दिखाओ, करो। चेक करो। कुछ नहीं है हरामजादा, चोर चाकर यही सब करता रहता नहीं है। सर, कुछ नहीं, कुछ नहीं, कुछ खाली डिक्की है, चौक पे गए थे। जाओ चलो ध्यान से रहना, कहीं भी निकलना तो हेलमेट जूता ठीक है सर सब लगा के निकलना, अपना सुरक्षित में अपना रहना। सेफ्टी में रहो। ठीक है, thank you sir. चोट्टा हरामजादा सब इतना इतना लाख का गाड़ी ले लेता है, हेलमेट लेने में दांत ही लोगों का लगता ये बात है। तो सही है सर, हाँ? नया गाड़ी था। कुछ हो जाएगा तो क्या करेगा? क्या करेगा? सरकार से मरेगा। दंड मांगेगा, जुर्माना मांगेगा कि हमको एकदम ये मारे- दीजिए, रोड सड़क एकदम में मारे मारेगा। गए। सही बात है ये। खैर ये सब बात छोड़ो, दारू सप्लायर को आज छोड़ना नहीं है किसी हालत में। कैसे छोड़ देंगे सर? काम करो फिर नुका जाओ, वो चलो। है धराक सिन्हा, उसको पकड़ना है। ठीक है सर, कोई चिंता की बात नहीं है। जाओ छुप पोजीशन जाते धर लो, हैं, आप पोजीशन भी धरो, छुप जाइए। पोजीशन धर लो अपना अपना। हाँ ठीक है सर, ओके। ई दारू के धंधा बुझियौ कि हमर दादाजी करै छलखिन, ओहिके बाद हमर पिताजी केलखिन, आ ओहिके बाद जे ओकर पोता हम कऽ रहल छियै। हमेशा बुझियौ कि जहिया से जे बिहारमे दारू बंदी भेलै हन तहिया से यहिना की करै छै, नेपाल चलि गेलहुँ आ नेपाल से सस्ता दारू उठबै छियै आ बॉर्डर पार कऽ कऽ इंडियामे टपि जाइ छियै आ ओतऽ जे है महंगा रेटमे बेचै छियै, महंगा रेटमे। नेपाल से दारू सस्ता लबै छियै आ इंडियामे जे है महंगा बेचै छियै, महंगा। हाँ अरे एहन काज तऽ बुझियौ जे है कोनो काज नहि। आब छोट मोट दोकान जे खोलतियै चाहे कोनो बिजनेस करतियै तऽ ओहिमे एते नफा नहि होइतै जते नफा एहि दारू सप्लाईमे होइ छै। हाँ ताहि दुआरे नहि कामके धेने छी का। एहिमे जे दारूमे कमाइ होतै तऽ मधुबनीमे रोडे साइडमे 1 बीघा जमीन लऽ लेबै। हाँ 1 बीघा जमीन लऽ लेबै। अरे तोरीमे ई बुझाइ है नेपालके लास्ट बॉर्डर, एहिके बाद तऽ इंडियाके बॉर्डर आबि जेतै। टपे दिया, होशियारी से टपे पड़तै, नहीं तऽ पुलिसके सख्त पहरा रहै, सख्त पहरा रहै। कहीं धरा जायब तऽ फेर 3 छोड़ के भीतरमे ढुकि जेबै, 3 छोड़ के भीतरमे। अरे तोरी एने कोई देख रहा है, इएह दानी निकलि जाइ छी, इएह तनी आबि गेलै, आबि गेलै इंडियाके बॉर्डर। इएह माहे चढ़े दिया, यहाँ माटे चढ़े दिया होशियारी से, कहीं पुलिस अपना चपेट में लऽ लेतै आ जते कमेली हन सब दिए पड़ि जेतै का। ओहि दुआरे कतौ नहि, कतौ नहि। हाँ जा दिया, जा दिया आराम से। हाँ सर हाँ हाँ अभी तक कोई दिखाई नहीं दे रहा है। अरे और आएगा ही, रौद आएगा में ही। रौद भी इतना है कि बहुत ज्यादा धूप लग रहा क्या है। करेंगे, क्या करोगे? छता करवा दे तुम्हारे लिए? हाँ? नहीं नहीं सर। अरे चोट्टा हराम ज्यादा सब बुझता नहीं है बात को, और चोर चाकर में ड्यूटी करवा रहा है थाना क्या के जगह में। सर हाँ और चश्मा भी मेरा कमजोर हो गया है। अरे चोट्टा हराम ज्यादा, जवानों की जवान का झर है रे। हाँ उठ के देखे थोड़ा। देखो क्या हुआ रे? कहाँ कोई दिखाई दे रहा है सर? कोई आ रहा है। कहाँ कहाँ? वो देखो। कहाँ? बैठ जाओ, बैठ जाओ। हाँ बैठ जाओ, बैठ जाओ। माथा पे कुछ ले रहा है। हाँ आने हमको दो, लग आने रहा दो है कि इनको। फलिया उफलिया तो नहीं बेचने जा रहा है। पता नहीं, रुक जाओ। एहिबेर बुझियौ कि जे पूरा दारू के कमाई से कोठा पिटा लेबै आ जमीनो जे है लऽ लेबै कम से कम 1 बीघा। अब रुको रुको रुको। हरामजादा, दारू का कमाई से तू कोठा पीटेगा। इसको नीचा हाँ? करो पहले। सर सब सुन रहे थे, सब सुन गए हैं। ए हम ससुराल जा रहे हैं का। ससुराल जा रहा है? हाँ हाँ। बाबू वाला ससुराल जा रहा है, अपना ससुराल जा रहा है। बुझिए इसमें हाँ? क्या है? इसमें इसमें जो है हमारी जो है माई जो है ना ठकुआ बना के दिया है। लाओ तो चेक करते हैं। आ पिरिकिया बना के दिया है, कहा है कि अपना बहू के बिदागरी करा के ले आना। ठीक है, अच्छा ठीक तो है। हम लोग चेक कर लेते हैं कि उधर- क्या है। नहीं नहीं, देखिए उधर। अगर इसको सर। खोल देंगे तो ठकुआ अरुआ जाएगा, बुझे? हाँ। इसीलिए छोड़ दीजिए, बहुत लेट हो गया, फिर सरे चले। सर कनपट्टी में राइफल ठेका दो। अरे छोटा हरामजादा, कैसा पागल है रे, मार दे ओ। बिना परमिशन का। नहीं हाँ? दिखाई नहीं, बुझे दिखा सर, मैं नहीं रहा कोई ना। गुंडा थोड़े हूँ जो मार दीजिएगा। बिना चेक इन का तो हम जाने नहीं देंगे, सीधी सी बात। बुझिए एसपी साहब का आदेश है कि कोई भी व्यक्ति गुजरे बॉर्डर पे से बिना चेक इन का ना जाना है। सही बात बोल रहे हैं परमिशन सर। मिलेगा तब जाइएगा, नहीं तो नहीं जाना है। सर खोले। सुनिए ना, थोड़ा दिखा दीजिए, नहीं तो भाग जाएगा इस साइड से। ए, सर, उतारो उतारो। मेरा बात बुझिए ना, कुछ नहीं है इसमें। है अरे क्या उतारने के लिए? बुझिए उतारो सीने में दिखाओ घी नहीं क्या निकलना है? टेर करना पड़ता है। एक्सक्यूज मी। अच्छा ठीक है, ठीक है, आप कहते, रुकिए ना, रुकिए अरे ना। छोटा हरामजादा, कितना टाइम लगा रहा है? लग जाएगा डंडा बाद में। सर पनहट्ठा पे कह रहे थे, क्या? सुनिए ना। लक्ष्मी नारायण अगर आपको दे दे तो क्या मुझे जाने दीजिएगा? तुम्हारा कहने का मतलब क्या है? इसमें से कुछ पैसा ले लीजिए घूस के तौर पर, आ हमको ये पेटी घूस? जाने दीजिए। पेटी? हाँ पेटी। क्या चीज में- का पेटी? पेटी में माल है। अरे माल? छोटा नेपाल से लाए हैं, हरामजादा। नेपाल से। अरे साला दारू है रे। एक्सक्यूज मी, दारू है। हाँ पीछे हवलदार। पीछे इसको खोचारो। सुनिए खोचारो सुनिए इसको। सुनिए ना, सुनिए ना, ले लीजिए ना, इसमें कुछ ले लीजिए ना माल। घूसखोर समझो क्या? घुसखोर हम लोग को समझो क्या? तुमसे घूस ले, उधर हमारा नौकरी खा जाएगा। खर्चा पानी दे रहे हैं। कोई खर्चा पानी हमें चाहिए नहीं चाहिए। चलो थाने चलो। पूछिए पेटी उठाओ। सर ए, हवलदार पकड़। सर, सुनिए हम ना, कितना है पहले चेक कर लेते हैं यहीं पे। खोलना, खोलना। चट्टा हरामजादा, बिहार में जब दारू बंद है तो तू दारू के ही सप्लाई करता है रे? सर मारने का तो सबको लगा है व्यक्ति सबको। हाँ? नहीं खोलिए। नहीं खोलिए। रुको ना, अभी क्या हाल करते हैं आपको। मुझे ए ठकुआ है उसमें। ठकुआ है, ठकुआ है तो हम भी खा लेंगे, टेंशन मत लीजिए आप, हम है ना। ठीक। अरे सर ये तो डिबिया है। अरे साला गुड़की लेके जा रहा है, यही सब काज करता है, कमाई खटाई नहीं होता है। सर गरीब हाँ? आदमी है। गरीब है तो यही करता है। अरे देखो यही ना, धंधा पूछे है क्या है? मेरा। अरे बाप रे बाप, ब्रांडेड लेके जा रहा है, ब्रांडेड भी स्पेशल। लेके जा रहा है रे। सर धंधा है मेरा, पिताजी भी यही काम करते थे और दादाजी भी यही काम करते आपका थे। घर कहाँ पे है? मेरा घर तो ढोरायपुर हुआ। ढोरायपुर हुआ जी। आपका दादा भी यही काम करता है? जी। हर लोग भी ऐसा ही काम करता है आप गांव का? अरे जब खानदाने करते आया है, मैं ही तो ये करता नहीं हूँ। करेगा क्या? हाँ? जहिया से बिहार में दारू बंदी हुआ सर। तहिया से जो है खेते खेते दारू नेपाल से लाते हैं सर। और बॉर्डर पार करके इंडिया चले इसको जाते हैं। पकड़ते हैं और ले चलते हैं। ठीक है चलो। और यहाँ पे साइन उन सब चीज करवा लेंगे और सीधे डाल देंगे। ले चलो इसको उठा, ले चलो चलो। सर सर छोड़ दीजिए ना। हाँ, कैसे छोड़ दे? चलो रे चोटा चलो। कैसे छोड़ दे? पकड़ो सर। बेवकूफ समझा क्या? गाड़ी में बैठा कर लोग लेके चलते चलो हैं। ना तुम। सर हमको तुम्हारे जैसा रे, जैसा तुमको इंसान यही यही सब सिखाया है रे, यही थाना से यही। हमको बहुत डर लगता है। डर लगता है तुमको, ऐसा काम नहीं करना चाहिए, नहीं काहे करना कि चाहिए। एक बार जो धर आए थे तो इतना मार मारा कि हमको जो है बाबा सिर निकाल दिया। हाँ। मुझे आप भगंदर निकाल देंगे। चलिए ना पहले आगे थाने पर तो चलिए, नहीं भगंदर निकाल दिया पीछे से ना तो फिर मेरा नाम नहीं। कह रहे थे कुछ ले यादव दे जी के नहीं। मामला सॉल्व कर दीजिए। इसे बैठाइए, पकड़िए घर सर। चलो बरो और छोटा। ठीक ठीक। बेहुदा क्या पकड़िए ना सर, कल भाग जाएगा। अरे कहाँ भाग के जाएगा, बाप के घर भागेगा क्या ये? नहीं भागेंगे, बैठ। हम नहीं भागेंगे। बैठिए ना सर। अभी तुमको बैठ पहले, चलिए पहले आगे। ए, पहले पहले बैठ। बेवकूफ समझा क्या? ए, देखिए बुरा नहीं मानी, आप बैठिए ना, मैं बैठ रहा हूँ ना। बैठा है, बीच में बैठा हुआ, बीच में, नहीं तो भाग जाएगा। नहीं नहीं नहीं, कूद जाएगा। नहीं भागेंगे, नहीं भागेंगे। बैठो बैठो। चलो आज चलिए चलिए बैठ गए हम। हाँ ए छोटा हरामजादा, ए रुक रे, ए ए रुकता है रे, ए अरे छोटा हरामजादा, ए ए, कहाँ भाग रहा है? जल्दी आओ जल्दी आओ। अरे रुकने के और हम आपको बोले थे ना इसको बीच में बैठाओ, बोले थे ना बीच में बैठाने के अरे लिए हम इसको। क्या जाने के भाग जाएगा? आपको छोड़ेंगे इसको? हाँ इतना मार मारेंगे ना, नाना दादा इसको याद दिलवा देंगे। ये कह रहे हैं रुकने के लिए। अरे बाप रे। सर हमको दिखाई भी नहीं दे रहा है। कहाँ से पीछा पड़ गया पूछिए। चल आज तू कहाँ जा रहा है? धऽ लेते आ छोड़ते ही नहीं, घूसो दै छै तैयो बात माने, तैयो ने बात माने। सर क्या हुआ रे? फक गए, हक थका गए हम सर। अरे चोट्टा हराम ज्यादा फक फका गया, हका गया, जवानी में घुन लगा है। हाँ दे दो एक, कैसे दौड़ रहा है, कैसे दौड़ रहा है देखो। चलो कहाँ जाएगा रे, कहाँ जाएगा? पकड़ेंगे ना। पकड़ेंगे, तुम्हारे जैसा लोग रहेगा ना इस अति में तो कभी नहीं पकड़ाएगा। सर धूप ज्यादा है, क्या करें हम? धूप ज्यादा है, परेशान हो खैर गए। कोई बात नहीं, भाग के जाएगा ये। कहाँ कहाँ जाएगा? कौन गांव बोला था नाम? गांव का नाम बोला था ढोरायपुर। ढोरायपुर। हाँ हाँ चलते हैं ढोरायपुर। चलिए ना। खैर कोई बात नहीं, जाने दो, चलो गाड़ी बाइक करो। हाँ, चलो चलो। ये कनिया के माय? आ ये बौआ काल्हि जे गेल से अखन तक नहीं एलै है, दारू लाबे जे गेल से। हमरा तऽ डरो लगैया बुझलियै। डर तऽ हमरा खुद लगैया जे काल्हि से अभी तक जेना टीटी सब जे पेरा पेरी तकत रहै छै अपन अपन बच्चा के, तेनाहिते हम तकै छी। हमहूँ भोरे से पैरा तकै छी, कहाँ एलै अभी ले? बड़ा टेंशन भऽ रहल है, रास्ता पेरा में की भेलै नहीं भेलै पता नहीं। फोन नंबर ने अथी की कहै छै मोबाइल नहीं रखले छ? मोबाइल ले कऽ नहीं गेलै। फोन तऽ करती के कम से कम बजर खसुआ मोबाइलो सबके घरे में छोड़ के चलि जाइ हक। अब देखियौ भगवान। बाप रे बाप, की भेलियै? बाप रे बाप, गे पुलिस पीछा लागल हो हमरा गे। पुलिस? गे पुलिस पीछा लागल हो। घर में चल, घर में चल। घाय से काट उनके चुरा के रख, घाय से राखू। बाप रे बाप, तू लुका रह बता। कहलियो कि हम लुकेबे करबै। हाँ। कहीं जे पुलिस वाला आबि जेतौ अंगना में। हाँ। त कहन कि जे घर में नहीं है, है ना? तोरा कला टेंशन लगल हो, देखल हेतै हमरा। अहाँ जल्दी से लुकाउ ने तऽ। हम सब सोच के घर में चल। लुका जाइ छी। हाँ, तू लुका बाप रे रह। बाप, जब ना डर से तब सीसीटीवी सब गुम भए लगे। जो जो घर में। दे, ताला मार दे, ताला मार दे रही से ही। हाँ जल्दी मारू। बाप रे बाप, बुझ हम कहते छलु ना यहाँ के जे हमरा डर लगैया कुछ रास्ता पेरा भ नहीं जाय, सएह भ गेलै बात के जे डर छै से। जे तालो नहीं मारा है my. जल्दी मारू जल्दी, तालो नहीं यहाँ मारे के ढंग है एगो। हाँ भऽ गेलै, आब अते रखो ना। हाँ बाप रे बाप, बुझियो केना के की करब हम। आब कोन अते ना पुलिस उलिस? हाँ। तऽ कभी नहीं है। अंगना घर में टप करते तखन ना, ये तो एते बड़का गांव छै, टोला छै, केमरो से केमरो चलि जेतै बहक के। हमरा तऽ डर लगैया बड़ा जोर। कथी के डर लगैया? बस अभी एते पढ़े। डराउ ना, हिम्मत से काम लिअ, हिम्मत से, बुझली? जते हिम्मत करबै ओते फायदा रहत। तऽ डर ओ सब जेतै दरोगा पुलिस अंगना में तऽ ओ सब सोचतै जे हाँ हिम्मत से ई सब छै, कने एकरा सबके कोनो बात छै थोड़े। आ डेरेबै तखने तऽ इएह अंगना के छै लड़का, बुझलियै? हाँ ये my तारे माँ के ढील छी। जल्दी काम करू। बाप रे बाप, मगर हमरा बड़ा डर लगैया। ये डर कहै छी ना, डर करे अहाँ पकड़ बेर बुझाइया हमरा, बुझली ना? अहाँ चैन से रहू, जेना जेना हम बोलब तेना तेना अहाँ कहू। सर हाँ इतना दूर तो आ गए, 40-50 घर अभी तक हम लोग खोज बीन कर लिए हैं। लंबा गांव है ना ढोराईपुर, इसीलिए कह रहे हैं चलो आगे खोजते लेकिन हैं आप दो चार गो घर में। और गलती कर लिया है एक चीज। क्या? नाम उसको नहीं पूछे है। सो तो सही बोल रहा है, नाम नहीं पूछे। अगर नाम पूछे रहते तो चुट्टा भी अब हाथ में रहता, अपना कब्जा में रहता। खैर कोई बात नहीं, चलो। सर सर हाँ क्या हुआ? इनसे पूछिए ना। सही कह रहे हैं। क्या हुआ सर? बोले कोई इस गांव में दारू सप्लाई रहे क्या? हाँ सर एक ठो है। है? हाँ। क्या नाम है? ढोरबा नाम है उसका। ढोरबा? जी। घर बता सकते हैं? हाँ, घर है ना, ये आगे घर है। चलिए ना, चलिए दिखाइए घर। चलिए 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 अरे दिखा देते हैं। एक घंटा सर, से उसको चलिए। खोज रहे। अरे हल्ला नहीं करना, शांत, कोई जाने नहीं, कानो कान बहुत बड़का चौकन्ना हो जाएगा, जानता है ना? हाँ। इतना होशियार था, भाग के आया बॉर्डर पे से। हाँ। कौन है, कौन? कौन घर है? ये है घर। ये ढोरबा का घर है। ये पर्दा वाला घर है। ठीक है, आप जाइए, आप निकलिए। ठीक है, आप निकलिए। आप निकलिए, टेंशन नहीं लीजिएगा, हम नहीं कहेंगे किसी को। ए हाँ सर चौकन्ना रहना है। ठीक है, कोई बात नहीं। इस बार नहीं भागना चाहिए, नहीं बॉर्डर पे से भागेगा भाग सर। गया है, यहाँ चारों बगल से घेर लेना आप। ठीक है, आराम से आओ। घर में कोई है? अरे घर में कोई है? माँ ये के दुन गदा पार है ये। अरे है कि नहीं? हाँ है, घर में आदमी छै ने तऽ। चलिए सर आगे देखते हैं। बाप रे। मैडम बोले ढोरबा का घर ये है क्या? नहीं नहीं, ये घर नहीं है। कौन नहीं है सर, अंगना घर नहीं हो। अरे लोग सब कहा है कि ढोरबा का घर ये है, दारू सप्लाई करता है, किस लिए आएंगे? पकड़ने आए। के कहलक हँ जे दारू सप्लाई करै छियै? पकड़े हैं हम, लेकिन भाग कर आया है बॉर्डर तो पे से भाग के आया है वो। हाँ। और पकड़ा जाएगा ना तो 36 रात को दूध वो करवा देंगे उसको। जा तो कहाँ कोई एलै हमरा घर अंगना में? नहीं, नहीं, का घर यही है क्या? नहीं नहीं, ये घर नहीं है, वो नहीं है, बगल वाला। झूठ बोलोगे? हाँ, अभी हमें बताया गया कि ढोलबा का घर यही है। सर ये घर किसका है? ये घर हमर है। ये ये घर हमरे है। ताला काहे मारा रखा है दिन में? हमरे घर छै। सर सर सुनिए ताला ना दिन में काहे मारा रखा है ताला? सर हम सब ताला मारले छै, कल हम सब जाइ सर सुनिए ना, छानबीन कर लेते इस घर में। सही करा है, खोलो घर। घर खोलो, घर खोलो। चलो देखते हैं। घर में दिन देखा तुम ताला मार रखी हो। नहीं नहीं, घर में अथी सब रखल है, सामान सब। खोलो इसको, बॉन बात गई। ये घर खुला है, घर खुला हुआ है, इसमें ताला मारा हुआ है। छुपा रहे हो क्या? पापा कहाँ है? पापा ढोरबा कहाँ है? ढोरबा ए, तो करना रहो, भागना नहीं चाहिए। मैडम गेट खोलिए, गेट खोलिए। ये घर में सामान है, पेटी सब है, दिन में बंद अरे कर कोई के बात रखी नहीं, हम छै। अरे खोलिए नहीं तो छानबीन टूट करेंगे, चले जाएगा। छानबीन करने दीजिए, कानून का हाथ में मत लीजिए आप लोग। अहाँ कथी लए एना कहै छै सर? अरे मैडम कह रहे हैं ना, आप लोग चेक इन करने दीजिएगा कि नहीं करने दीजिएगा? महिला पुलिस के बुलाए। सर, ई ढोरबा के घर नहीं है। इसको नहीं, ये तो खोले घर नहीं तो खोले। तोड़ देंगे इस पे, तोड़ देंगे। ए, खोल इसको। शांत रहो। क्या अथी कर रहा है बताओ। सर खोल नहीं रहा है ना। लेडीज के बदतमीजी साथ करो। एना करबै तब तऽ भऽ गेल अहाँ सब। खोलो, चेक करो, चेक करो कौन है अंदर, चेक करो, चेक करो, जाओ अंदर, बढ़िया से छानबीन करो, जाओ छानबीन करो बढ़िया से। देखते हैं सर। आठवीं छोटा मेरा आराम ज्यादा कमजोर सब। है। बढ़िया से छानबीन करना, कोना कोना छानबीन करो। ठीक है सर। सर हाँ क्या हुआ? इधर आइए, इधर आइए, इधर आइए। क्या हुआ? ये लेडीज सब झूठ बोल रहा था। क्या हुआ? देखिए सर, इधर इधर देखिए, दिखाई दिया आपको कि नहीं? अरे चुपका हरामजादा, ए निकलो। ए, ए मैडम हटिए। हटिए आप। ना हम ना हटेंगे। अरे ना हटने के लिए हटिए। हटिए। नहीं नहीं, ए छोटा निकल। सर छोड़ दिए ना सर। ए अरे निकलने के लिए रे, निकल। होशियारी दिखा रहा है, बॉर्डर पे से भाग आया तो होशियारी दिखा रहा है। तू क्या सोच रहा था? अपने आप को किस्मार खान समझ रहा था क्या? सर बाहर निकालिए ना। नहीं नहीं, समझ रहे हैं। अरे छोड़ो तुम। अरे कह रहे ना निकलने के लिए, निकल निकल छोटा हरामजादा। सब निकल जाए। नहीं जाते। कहाँ नहीं जाए, मैं कह रहे ना हटने के लिए, निकल निकल। निकले जी सर। होशियारी अपने आप को मत सर, पकड़ लीजिए, भाग भी जाएगा। ये कहाँ भाग के जाएगा? नहीं सर नहीं भाग। रात के तो दूध बोकरवा देंगे इसको। होता है कहीं कहीं, माई बीबी रहता है ना तो होशियारी से निकलवा देता है। होशियारी दिखाए तो होशियारी बॉर्डर पे सब होशियारी निकल गया चोट्टा का। ए दारू कहाँ रे? आई दारू कहाँ है? दारू के वो कट उधरे फेंक दिए गहूम खेती में। झूठ मत बोलो। गहूम खेती। 4 लाठी मारो चुप कर पैसा। कोती कर भी गया बाप रे बाप। हवलदार हाँ 4 लाठी मारो चुत्तर पे, इसका जब चुत्तर लाल होगा ना तो बक बक बोलने लगेगा। नहीं नहीं, मारो चुत्ता को। सर हटो हटो। पिछले बार पकड़ाए थे तो चुत्तर में लाल हो गया। हटो सरकार हटो। ए मैडम कह रहे ना हमारा ड्यूटी करने दीजिए, आप लोग डिस्टर्ब मत कीजिए। सर कानून हाथ में मत लीजिए। सर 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 बताएगा तू? आई बताएगा? ले चले ठूस के। सर के बोतल घर में है सर। निकालो निकालो निकालो। लाओ ना कार्टून दिया ना निकाल कर। ए लेडीज तुम झूठ बोलती है कि नहीं है? और तुम भी झूठ बोलता है कि नहीं है? फेंक दिया अपने आपको होशियारी। अरे कमाएगा खटाएगा उसने कुछ दो नंबर का धंधा करता है। मामला को खत्म कर दीजिए ना। क्या अपना नौकरी है? दो पैसा अगर हम ले लेते तो वहीं पे नहीं ले लेते। हाँ। अभी हम कुत्ता नाइट खोजते आते तुम लोगों को। 40-50 कर तुम्हारा जैसा लोग सब जो रहेगा ना ऐसा ऐसा तो देश को बर्बाद कर देगा। कर देगा सर। छोड़ देना हमारा बेटा। माँ आपको एक बार की है, समझाए बुझाए है। संस्कार नहीं है, संस्कारहीन है तुम लोग। क्या समझाते बुझाते तो आज ये काम नहीं करता, नहीं ले जाते पकड़ के। कमाई धंधा तो छेले हमरा सबके सब। अरे कमाने का तो बहुत सारा काम है, दूसरा काम नहीं कर सकता है। हाँ? कि 2 नंबर का काज करेगा। कचरी मुरी के दुकान खोलने रहिए लेकिन ओमे घाटा लाग गेल बुझलिए। तहिया से ये दारू वाला सप्लाई वाला काज करे लगलिए। नेपाल में सस्ता कचरी मुरी का दुकान खोलता है तो घाटा लग जाता है रे। इतना आदमी बेवकूफ है, इतना शहर में मार्केट खुला हुआ है कि नहीं खुला है? खुला है कि नहीं खुला है? सर तो ओइ काम से बेसी कमाई नहीं ना होय है। हां नहीं कमा रहा तो दुनिया का काम है। कहे थे कि ये बात मालूम है कि 10,000 लगाओ और जेल में जाओ तो 50,000 ठोको। और फिर निकालो तो इससे नहीं मतलब क्या सोच होगा? रहे थे कि इस बार जो कमाते ना दारू सप्लाई में तो मधुबनी में जमीन लेते। अच्छा अच्छा, तो रोड साइड में। अब तो मजा आ रहा होगा कि जमीन कैसा लेता है। ए, लेकिन मन के बात पूरा नहीं हुआ। चलो मन के इसमें बात है- तो अब पूरा थाना में होगा तुम्हारा। चलो ए, ओहिमे से निकाल के बाहर कऽ देलियै ना। आय नहीं कहिए एको गुना। ओहे बाप रे बाप। अरे क्या बात अरे कर रहा है? क्या बात कर रहा है क्या रे? बात कर रहा है? सर बांधो इसको। ए नहीं जाए देबे हम। मैडम कह रहे हैं ना डिस्टर्ब मत कीजिए आप लोग। नहीं नहीं डिस्टर्ब मत कीजिए, महिला पुलिस को बुला के आप लोग ये आप पकड़े धकड़े से कुछो चले वाला नहीं होगा। अब प्रशासन के हिरासत में चल गेलिए यहाँ। नहीं नहीं हम नहीं जाए देबे। कह रहे ना आप लोग कानून को हाथ में मत लीजिए। ये हट सर, कर सर, रहना, हट सर, कर रहना। सर बुलाना पड़ जाएगा महिला थाना अथी। भाग राजा जाएगा, हो पट्टी में राजा, सजा देते गोली। अब हम केना रहबे, झुमका केना खरीदबे हो, अब हम नहीं जाए देबे। ए, ए, लेडीज, इसको साइड करो। नहीं साइड नहीं करो। हम नहीं जाए देबे, मां यहाँ वाला साड़ी केना खरीदते ए, लेडीज, साइड हो, साइड हो। कहाँ बात तू सुनने हो भी? मैडम कह रहे ना मजबूर नहीं कीजिए। नहीं सर, सर, हमको महिला थाना को बुलाना पड़ेगा। ए। कह रहे ना आप लोग। नहीं, नहीं। समझ रही है? समझ रही है? हमर बेटा हियाँ पकड़ा गेल, तोरा साड़िये लाथी और सोना चानी ला। हमरा हियाँ सोचैत सोचैत मरै छी जे केना हमर बेटा ए। छूटत। ले चलो पट्टी उठाओ। चल सर ये रख बंदूक। सर छोड़ दिया ना। नहीं जी। ओ, गोर लागै छी सर। अगर पहले से आप नीच विचार संस्कार दिए रहते तो आज ये काज नहीं आब करते। नहीं करबे सर, अब छोड़ दिया। अब अब हम सब नहीं करबे सर, अब कोर्ट अब में हम लेगा। सब के नहीं, अब कान दारू पकड़ते हैं, आज सर, दिन के सर, बाद ऐसा अब नहीं काम नहीं लीजिए। करेंगे। हाँ, छोड़ दिया सर, आज सर लेके चलिए ना जल्दी, फिर दूसरा ठमन भी देखना है ना। हाँ, सर आके माया नहीं लागे है कि? माया क्यों लगेगा? हमर बहू के ना अकेले रहते, ई बेचारी एको दिन हमरा से जुदा नहीं रह पबै हाँ, है। सर गोर लागै छी, बुझलिए। छोड़ दिया। आ तारीख से आप नहीं बेचबै सब, हम जेहन बहू के साथ सोना चाहता है, रहना चाहता है, तो ऐसा काम क्यों करता है कि ये सब नहीं चलेगा मैडम। सर, जितना कमाए हो ना उतना लेके आओ, उसके बाद देखा जाएगा कि नहीं, आगे सुनिए ना सर, पहले चेक कर लेते कि है कि गायब चेक है। करो, चेक करो, बढ़िया से चेक करना। यही सब कार्य मिलता है तुम लोगों को करने है के लिए। पूरा है, पूरा है। इन लोगों का लक्षण भी सही नहीं। अपना आप लोग खड़े हैं, हम लोग अभी तुम तक लोगों कुर्सी के भी नहीं कारण दिया। तुम लोगों के कारण थाना छोड़ के चोर चाकर में ड्यूटी करना पड़ता है। हाँ? अगर तुम लोग ये काज करता नहीं करता तो हम लोग को शायद वहाँ ड्यूटी नहीं लगता। सर तुम्हारे जैसा जैसा इंसान देश में रहेगा हम बर्बाद अपना करके बहू छोड़ के- देगा देश में। हम अपना बहू के एके गो से हैं, आ हम चल जाएंगे तो हमारा बहू कैसे रहेगा? सब बहू का एक ही साई होता है, दो नहीं होता है। चल समझ गया ना? चलो थाना में चलो ना। नहीं कितना नहीं से जाए हमको देबे करवाएंगे। हम। जा दिए। मैडम कह रहे ना छोड़ने के ना लिए। है छोड़ देना सर, छोड़ सर हम हाँ, डंडा बता। लगा देंगे। कहावत अहाँ सुनने होबै कि चोरबा के चोरी के सबके खा, आ अकेले चोरबा फांसी जाए। ये तो पकड़ा के के झुमका के बनवा देते या। तोरा झुमका के पड़ल हौ, हम जेल जा रहली हन। बेटा हमर जेल जा छै, खाली झुमके पर झुमका के पड़ल हौ का। मैडम सर। कह रहे छोड़ने के लिए। टाइम बहुत हो गया। साइड कीजिए। एके गो बेटा हमरा से छोड़ दे। मैडम अभी तक जितना कमाए खटाए है ना हाँ। दारू का पैसा लेके आ जाइएगा थाना पे। सर पैसा मैडम, सब छोड़िए। हाथ में छै थोड़े। छोड़ने कह रहे हैं ना? नहीं हम तुरंत नहीं हमको थाना छोड़बे बुलाना ना। पड़ेगा। पहला थाना बुलाना पड़ेगा। छोड़ो चलो चलो नीक से रहब मैं। चलिए सर जाइ छियौ का जते चलिए। रुपया पैसा कमा के देलियौ दारू में हाँ। छर महर केला, आ अकेले जाइ छियौ फांसी पड़े, हम अकेले जाइ छियौ। पहले ये बात सोचते रहता तो ऐसा नहीं होता है अभी। सर बाप रे बाप। ए, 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 छोड़ो मैडम कह रहे हैं ना छोड़ने के लिए। छोड़ो। अब कुछ नहीं हुए वाला है, जाओ वहाँ सब घर जाओ। माये देखलिए सब्सक्राइबर बाबू अपने सब देखलिए आइ दारू सप्लाई करे के की नतीजा भेलै हमरा। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि एहन काज अपने सब भूलि के नहीं करब, बुझलिए। ओनाहितो दारू जे है सेहत के लेल बहुत खराब चीज छै। जखने पीबै ओकर सेवन करबै परिवार अहाँके बर्बाद भऽ जायत, अहाँके शरीर बर्बाद भऽ जायत। ताहि दुआरे दारू शराब से दूर रहू और अपने सुरक्षित रहू, बुझलहुँ। आ जेहन काज हम केलहुँ हन एहन काज भूलो के नहीं करब। जा रहलियै हन 3 छोर के भीतर में, अब कहिया छूटब से कोनो था। 370 के धारा लगा दीजिए। माये माय आप केना रहबै, आप तो चलि गेलै लेके। केना रहबै कना देखियौ ना कतऽ जोगाड़